एखन हमरा संगे जे छै से बिहार सरकारके भू राजस्व मंत्री डॉक्टर मदन मोहन झा छथि। सर, बहुत बहुत स्वागत छै अहाँके मिथिला मिररमे। चूँकि अपने सरकारमे छियै आ किछु प्रश्न जे छै से कटहगर प्रश्न अपनेसँ रखबे करब, चूँकि अपने मिथिलाके जे छै से आइके डेटमे स्तम्भ छियै। सबसँ पहिले आबी जे मधुबनी जे छै से बिहारके तेसर सबसँ पैघ जिला छै आओर ओहिमे एकोटा जे छै से केन्द्रीय विद्यालय नहि छै। ई कांग्रेस सरकार, चूँकि अपने कांग्रेससँ छी, 2006मे जे छै से कांग्रेस सरकार एहिठामसँ लिखि कऽ दऽ देने छलखिन जे मधुबनीमे जे छै से हम इसकुलके स्थापना करैके लेल तैयार छी। ताहि टाइममे एन डी ए के सरकार रहै, लेकिन अखन ओहि सरकारके अहाँ हिस्सा छी। एन डी ए के सरकार नहि रहै ओहि समय, हमरा यू पी ए के सरकार रहै। नहि, हम बिहार बिहारके बात कऽ रहल छी। बिहारमे एन डी ए के सरकार छलै जी। बिहारमे एन डी ए के सरकार छलै, तऽ ओहिठाम ई भऽ गेलै जे एम्हरसँ यू पी ए सरकार लिखि कऽ देलखिन तऽ एन डी ए सरकार जमीन नहि देलकै। लेकिन अखन ओहि सरकारमे अहाँ छियै आओर ओ इसकुल जे छै से अखनो तक ओहिना छै, तऽ किया नहि बनि पाबि रहल छै? ओहू समयमे कोनो सरकारके दोष देनाइ उचित नहि छै जी। चाहे यू पी ए के रहै, चाहे एन डी ए के रहै, ओहि समय जमीन एवेलेबल नहि भेलै। यू पी ए के सरकार मधुबनीमे देने रहै सेंट्रल इसकुल। हमरा ओहिमे हमरो सबके रहै जे ओतुका मंत्री रहथि। बहुत प्रयास केलाके बादो कलेक्टर जमीन नहि लऽ सकलखिन। आओर हमरा होइए ओहि प्रस्तावके एहिठुनका सरकारके फेर रीओपन करऽ पड़तै, किया तऽ ओहिमे काफी समय बीत गेल छै। ओहू लेल लिखा पढ़ी भऽ रहल छै जे मधुबनीमे फेरसँ ई एतऽसँ सैंक्शन कऽ के भेजथिन। एक टाइम लिमिट होइ छै ओहिमे। नहि, ओ सैंक्शन जे छै से पछिला सत्रमे कऽ देल गेलै। ओकर नोटिफिकेशन लेटर हमरा लग अइ। ताहिके बाद जे छै से एहि मुद्दाके हम उठेने रही, जोरसँ जोर शोरसँ लिखनेहो रही। ओकरा बाद जे छै से हम एकटा चीज आओर कहै छी अपनेके जे बिहार राज्य गीत जे छै, ओहि गीतमे नहि जनकके चर्चा छनि, नहि जानकीके चर्चा छनि, नहि ओहिमे विद्यापति छथि, नहि ओहिमे केओ गोटा नहि छथि, नहि ओहिमे दिनकर छथि, नहि ओहिमे गङ्गा छै, किछु नहि छै ओहिमे। तऽ आखिर ओ कोन कोन गीत छै जकरामे मिथिला छैहे नहि? नीतीश कुमार जाइ छथि तऽ कहै छथिन बिना मिथिलाके विकासके बिहारक विकासे नहि हेतै। नहि, मिथिलाके विकास केना नहि होइ छै? मिथिला अहाँके एखनो अहाँके टीचरके बहाली भेलै भेलै ने, सबसँ पहिल इंटरव्यू हमसब मैथिलीके करेलियै आओर सब अहाँके पेंडिंग छै। एके दू सब्जेक्टके भेलै जाहिमे कि इंटरव्यूओ करा देलियै, बहालियो करा देलियै, ज्वाइनो करा देलियै। लेकिन मिथिलाञ्चलके विकासके लेल खाली मैथिलीमे बहाली करा देलासँ नहि भेलै। अहाँ इहो देखियौ जे ओहि मैथिलमे मैथिली सब्जेक्टमे कए गो विद्यार्थी पढ़ि रहल छै। एखन मिथिलाञ्चलके विकासके लेल हरेक आदमीके मैथिली पढ़बाक चाही, एगो सब्जेक्ट रखबाक चाही। एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड। चूँकि एक सेकंड, अहाँ इंटरव्यू नहि करू बीचमे। जहन अपने ई बात कहलियै यऽ तऽ जे कोनो भाषा जकरा अष्टम अनुसूचीके जगह भेटै छै तऽ राज्यमे ओ भाषा जे छै स्वतः जे छै राजभाषा भऽ जाइ छै। अखन तक बिहारमे ओ राजभाषा नहि अइ। प्राथमिक स्तर पर जे छै से बिहारमे मैथिली नहि पढ़ायल जाइ छै मिथिला क्षेत्रमे, तऽ एहिके दोषी के, सरकार या जनता? नहि, जनता एहिमे की दोष हेतै? जनतोके पढ़ैमे ओकर विकासके लेल जनताके योगदान तऽ बहुत जरूरी छै जी। सिर्फ सरकारके दोष देनाइ, चाहे हमर सरकार हुए चाहे अनकर हुए, हँ, ओहिके लेल जे मैथिलीके लेल जे आन्दोलन करै छै से एहिके लेल सरकारके ध्यान आकृष्ट केलखिन कि नहि, इहो देखऽ पड़त अहाँके। किछु बन्द कल कल कारखाना छै जकरा अन्तिम अन्तिम सवाल ओकरा ओकरा सन्दर्भमे, आखिर कहिया तक जे छै से मिथिलाके विकास हेतै? मिथिलाके विकास कोनो नहि भेलै हँ से बात नहि छै। मिथिलाके विकास भऽ रहल छै। पहिलेवला टाइम एखन मने एहि स्थितिमे काफी विकास भेलै हँ, लेकिन आओर विकासके आवश्यकता छै। ताहिके लेल हमसब मिलजुलके प्रयास कऽ रहल छी। बहुत बहुत धन्यवाद। तऽ ई छलाह है डॉक्टर मदन मोहन झा, जिनकर कथन छनि जे मिथिलाके विकास जे छै से भऽ रहल छै, हमरा सब ओहि चीजके लेल लागल छी। कतहु ने कतहु जे छै से मंत्रीजी दोष जे छै खास कऽ ओहि मैथिली तऽ मैथिलीके लऽ कऽ पढ़नाइ जे छै से ओहि क्षेत्रके आदमी या ओहिठुनका जे आन्दोलन करै छथि तकरा पर देलखिन हेँ। कहलखिन हेँ जे जाधरि ओहिठामसँ एहि चीज निकलि कऽ सरकार तक नहि जेतै ताधरि जे छै से एहि चीजके लागू करेनाइ कोनो भी सरकार होइ, चाहे ओ यू पी ए के होइ, एन डी ए के होइ, ककरो सरकार होइ, तकरासँ सम्भव नहि छै। कैमरामैन शिवेशके सङ्ग हम ललित नारायण झा, दिल्ली, मिथिला मिरर।